छा। की भेला? मुंह बम कहै छा। की भेला? मुंह बम कहै छा तोहर। दारू आर पी के गेलो की हो? जय हो, जय हो। दारू नहीं पीलो तो मुंह केना बम कहै छा? तारी पिलिए ने। कथी ले पीलो तारी? ओ बेचना नहीं रे पार्टनर हमार। आओ। सोनबरसा कचहरी बेचन चौधरी वह मिल गए कल के दोस्त रे, बहुत दिन के बाद मिली। चल एक दू कटिया खजुरिया मिली, बुझली? आओ। गेलिए दुइये बोतल तऽ पिलिए, हमर पिपनी उनटे लागल। ओहि खातिर तऽ माइयो हमरा ये हट्ठी से झगड़ा कलको रे नन्नू। की पिताश्री? मुतना रे, हना या हना अरे बेटा, बेटा ता बेटा, बेटा ता हमर बेटा बढ़िया जन्म ले की। एक बात कहिया? कौन है पिताश्री? मानबो ने? कहबो तब ने मानबो। तोरा लाठी ने नहीं बा। किथी? ओ चुम्मा चाटी गैर में लाठी नहीं ठुसल रहे छै, ठोप ठोप छियै चा लगो। हाँ? ऊ आर हम नहीं खाइ छी। अरे गैर में लकड़ी नहीं घुसियाल रहे छै एना छै। बर्फ हो। अरे आब गर्मी धपल नहीं जाइ छै तीन सकरात से। अभी तो ठंडी है, अभी क्या की करबे हो? न खेबो? ना। त चुप चुप ने ना एबा। चुप चुप हम खेबे न करै छी त केना न लेबो? गुपचुप। गुपचुप कथी ले? वएह न कहले, वएह न भेलै गुपचुप। नहीं रे, ओ पानि में पूरी नहीं डुबा दै छै। वएह पानि में पूरी हम खेबे न करै छी। फोड़ के तोड़ि देलक, एना के डुबा देलक रे नन्नू। की पिताश्री? गोबर लेबो गोबर? कुछो न लेबो। अरे भैंस के गोबर जो कहने रहे छै उल्टा दै छै। बर्गर। बड़गर। बरगद बोले छै रे। बड़गर। हाँ। हम तऽ कहलियै गोबर नहीं लेबो? ना। भेलपूरी? कुछो न लेबो। झाल मुड़ी? कुछो न। तारी पीबी? ना। तू पी के लो न। नमन ठूस खेब? हैं? नहीं हो। त कुछो न लेबो। त नहीं कुछो लेबो तऽ घर पर रहबो ने? घर में कोई चुटकी राशन नहीं छै, तोरा तारी सुले जा पियल। त तू कमेबी तब ने। हमे हमे अकेले मरिए हम भरि जिंदगी। जय हो, जय हो। हैं? चल कहिया कमबै लए की? ना तू छोट छो रे बेटा, तू न जा। हमर बेटा बुधियार हेतै की रे ननू? हाँ पिताश्री। बेटा हमारा हो। ए हो। अखनी कहलो ने को चुटकी सीधा नहीं छै। हाँ पिताश्री। त तू घर पर रह, देखै छौ मौसम खराब छै ने। हाँ पिताश्री, खराब छै मौसम। हमे माय बुझलो। हाँ। हमे माय। अरे तोहर में अरे हमर में हमे मम्मी छै तोहर। तनी मनी बर्तन छै, जाइ छियै बेचना, ओने से सीधा समर ने एबै तोरा ले जैकेट ने नहि एबै ठंडी के। कतऽ जाइ छौ फेन से बोलो ते? हैं छोड़ा तऽ उठि गेलै। हमे नहीं जाए देबा मम्मी के। क्या? तू अकेले चल जा। जय हो, जय हो, जय हो। आ मम्मी एतऽ पियाज छिलकै। पियो जे छिलता, तू ओने से राशन पानी लए के इहो। रे ननू, एना जा तोरा माय के ई तऽ कहबो तब ने। तू घर पर रह, हमे मौगी जाइ छियै ओने से बेचने एबै। फेन वएह बात बोलै छौ। किया, तू हमर बाप छी कि हम तोहर बाप छियो रे? अरे हैं हंसै छी जबो ने था तोरा माय मौगी गे। मम्मी के। मम्मी गे, अरे गे मम्मी। तोरा हम मारलको गे। मौगी एकरा बिगाड़ अयो। ए मम्मी। गुस्सा करे तोरा हम। ऐ गो मा, ए त गेले अरे। है गो my my. ए त कि छौड़ा केना मार के केले नगराबै छै छौ। छौड़ा नंगराबै छै और नंगराबै। ए रे चल, छोड़ दे ई मुनसा के, छोड़ दे चल। अरे चल हे, चल चल पी के आबै छियै। ए ओने कतऽ छौ? ए होय। चल, छोड़ दे मुनसा के, पिए ले जाइ छै, चल दे। तो तऽ एना में छौड़ा के कपार पर चढ़ा लेलहो। त आहे नहि समझाबै छै। तोरा हो गे। ऐ गो मा, एकरा गोर लागियो हम हमे कहै छियै रे नुनू रे बाबू हाँ हमे नहीं रहबो तोरी माँ के हम ताहे ने दांत किच के समझाबै छै। नहीं तो तब एकरा की करी हम? आराम से नहीं समझेबै तऽ की कथिए कर दी। आराम से समझबे, एकरा गोर लागिए भैया हो। ए नुनू बाबू कहे के समझा न दो, जहनी बुझते छोरा तहनी। एकरा हम बाबू कहबो। तोरा बाबू कहलक ऐसा हे तो तू कहै छी बाबू कह नुनू बाबू को। ए बेदरा छै कहना कह के फुसला समझा के चलो नहीं। ओ दुलार से। हाँ हे जय भैया घर के देवी ठीक रहता ना सब कुछ ठीक रहता। घर नहीं से घर है छे नहीं घर में जो दलितर समय गला तब वो घर के की है तो ही बुझे। छोरा के समझा दो बोल ना। नुनू रे ए जोरी पिताश्री बाबू रे जोरे देखली की कहली रे रे बाबू रे बाबू ई तो लागे छै मूल नक्षत्र में जन्म लियो। हना बैठ त तू बैठबो तब ना बैठबो। भरि जिंदगी हमरे दुख देबी तू की। बाबू हमारा पिताजी बेटा रजीत। हाँ पिताश्री। तू तो जाने छो हमें गरीब कुल में जन्म ले आए घर में बेटा एक कुल चुटकी सीधा समझ। हाँ पिताश्री। हमें दोनों प्राणी एक दूसरा से बेटा भूखलो रही। अगर हमरा जीते जी तू भूखल रहो बेटा रे जिंदे मौत हमारा दोनों प्राणी चाहते। दोसर बात बेटा मौसम खराब करिए घर गिरह से उधार पुधार बांस नाने छे बेटा कैम नहीं सुकइए। अगर समय से घर गिरह के बांस के पैसा नहीं देबे बेटा हे हो सुगा ए हो पिताजी। इंसान कहिए जेकरे राज में इंसान बसैये तेकरे डर है। जेकरे बेटा एक पैसा ऋण कर्जा इंसान धारैये तेकरे डर है। अगर घर गृहस्थ के समय से बांस के पैसा नहीं देबे बेटा हम गरीब आदमी छी बेटा रे हमारा उलटे बांध में बैन चला जेता तोरा दोनों मैं बेटा का भक्सी झोंका के जान मार देता। आए घर में बेटा एक चुटकी सीधा समझ नहीं है। कहे बेटा अपना द्वार पर सर कुटुम्ब हित परे अतिथि चले कहे अपना द्वार से भूखल दोसर द्वार चल जेता बेटा। जय हो जय बेटा हो जाए तो सयन जाए तो हमें दुनिया में हेबे। रंजीत हाँ पिताश्री। हमर वचन मानो थोड़ा बहुत बर्तन से जाए छिए संध्या के समय सुनै छिए सुजागण हटिया बड़ा गनगन लागे ओकरा बेच के ओने से सीधा समर ले नहीं हेबे तब तक तू गिरी भवन के रखवारी करियो बेटा। आ माने माने रे तेरे राना जी तरे बेटा या कलो ओ तवा सुगर बचाया सातारे दुलरुआ बेटा हो। हमारा बबुनीता हो पूरा हो लगा। रंजीत। हाँ पिताश्री। रावण घर पर। तब चले जबो। हाँ। मम्मी के छोड़ दो, तू अकेले चल जा। फिर वह बात, तू जे सब लभो ना हमरा बतबा न ना अबै। अकेला मन नहीं लगते हो। नहीं मन लागते ने, घुसका के छोड़ने जाइ छै। देखी तै तोरे दिया देने छियौ। ई यार घुसका सब मारते रहे छ। हाँ? मौसी के बेटा छियौ रे। मौसी के बेटा मारते रहे छ सब। अरे दुनू भैयारिये में झगड़ा करै छी, मेल नहि छौ रे नुनू। रंजीत। हाँ पिताश्री। तू की सब लभो? की सब लब? हम कुछ न लब। नहीं मानबी? नहीं मानबो। देखबी हमर जुआर जे चढ़ते, देखियो कचका करची रे। इहो न नहीं मानते एकरा माय के। हमरा मौगी भैया हरान करे छै। दोसर ई हमरा जे छै ने दिमाग के सनका देते भैया झन है ना। नहीं मारबै तऽ ई मानतै से? पिताश्री। तोरा माय के पिताश्री ले। 5 गो सामान ने आबो ने। कौन कौन सामान लभी? क्रिमिनल बनबी की रे? पहले सुनबो तब ने। कौन लभी? राइफल, बंदूक, श्रीनाथ, SLR, AK-47, pistol, revolver. ऊ आर जे चलबे लगबा ने, तू तऽ उड़े जेबो। नहीं बेटा, क्रिमिनल नहीं बनी। हम कहलिए दोसर के बेटा जितका के मारे छै, हमर बेटा लहासे मर्डर करते। कहलिया की? की? 5 किलो काजू ने नहीं हो। काजू नहीं नहीं, अब गर्मी धमला काजू नहीं नहीं। नहीं नहीं हो। अच्छा, नहीं नहीं आबो भैया, बुझा दै छियै कोनो कल के गैर पर कपड़े नहीं में चश्मा कते। एक प्लेट चाउमीन, एक प्लेट चाउमीन ने नहीं हो। ओ नहीं खाय, 40 जगह लागै छै। हमे देखै छियै तऽ भैया उल्टी भए जाइ छै। तू ने देखै छौ, तोरा ने उल्टी होइ छै। खायके मुँह रहता तब ने। हमरे मुँह नहि छै खायके, बताबू। अच्छा चल, कौआ से गेल होशियार होइ छै। कए गो सामान भला? दू गो भेलो। दू गो भला। ए, दू गो लिट्टी समोसा ने नहीं हो। नहि, हमरा डीह डमर रहे देबी। अच्छा, नहि नहि आबो। कए गो भला? चार गो भला ने? हाँ। 1 किलो अंगूर ने नहीं हो। अंगूर, अच्छा, नहि नहि आबो। कए उतना। गो, कए गो भला? चारि गो भेलै। एगो कनिया ने नहीं हो ने। बताहो, अखन अखन बाह बाह करे वाला हाँ? ढोरी के घाव नहीं छुटलै भैया हाँ? अखन ई छौड़ा बाह करे वाला छै। हलो। हमे कहै छियै भैया, हमे बाह के लिए ई छौड़ा जन्मलै, तीन गो पेट लगा गामे गाम 2-2 महीना, 3-3 महीना भेल फूलै छै आ तैयो ई पापी पेट नहि भरै छै। आ एकरा जे बियाह कए देबै भैया ई खिच्चामे आ कहे खजूर जकाँ घौदा के घौद लटकतै, सुगरी जकाँ छड़क छड़ धिया पुता जेतै। भैया की कमेतै, की खेतै? हम अपना बहू के देखबै, केकरा बहू के टिकली सिनूर देबै? केना गेलै रे? ए अच्छे हो। मार के कनिया ने। अरे, ओ कनिया जाने कहै छै। तब? ओ कनिया ने हो। तब? मेला में नहीं बिकै छै। जकर आँखि लिबिर लिबिर आँखि करै ना ना करै छै। गाल फूलल। बुढ़िया हो। ओ गुड़िया तऽ एना ने कथिया बुढ़िया ने नहीं हो। तोरा मार के एना नहि कहलकै कि बुढ़िया ने नहीं। तोरा दिमाग में नहीं अटै छ। हमरा दिमाग तऽ, हमरा तऽ सुगर चढ़ैते चढ़ैते हालत खराब रहै छै। जो my के भेज दे जो। एना सुन, ठीक ठीक बेटा, रखबारी करियो, बुझलो? ठीक छै पिताश्री। आ ककरो बेदरा खोदरा के साथ में खेल धूप में नहीं लागियो, पुली डंटा आर नहीं दियो खेले ला। ठीक छै। बेटा हमार रे, रे गिरी भवन के चारों तरफ काचे के मला रही है। हे, ई छौड़ा देखै छी लगो ओतुका वाला अलमा वाला, ई एक नंबर चोर छै, एकरा से बचल रही। ई तऽ चोर छबे करे, एक नंबर चोर। ओहि दिना देखली कैम लए के भागल छै, तब घेरलिए भटिया चौक पर। ई कोठीक से के देखैत रहिए। बेटा रे, हे रे, ठीक है, ठीक है, गिरी भवन के रखवारी करी हो। पिताजी। दोसर बात, कोई सर कुटुम्ब हित पड़े में अपना द्वार पर चले ते बेटा। हाँ पिताश्री। सबसे पहले की करबो जाने छो? की करबा? अच्छी लोटा जल के लाए के बेटा ओकर मान सम्मान करियो। ठीक छै पिताश्री। जायर के आसन लगा दिहो, विश्राम करे ले कहियो, अगर भोजन के आवश्यकता हेते। हाँ पिताजी। हे हार नदी का बेटा। ए हो पिताजी। बेटा रे धर्मराज बाबा के गोहबर में सिक्का पर शंकर लड्डू मिठाई बांधल ये भोजन के आवश्यकता है तो भोजन करवा के ठीक छै पिताश्री। बिलवाए के रखियो। आइए आप हैं शंकर शाह जी, आप हैं साजन शाह जी, खाद बीज भंडार सनबरसा कचहरी। आप हैं साजन शाह जी, खाद बीज भंडार ग्राम बिशनपुर। उनके तरफ से बड़ा ही शानदार से शानदार 51 रुपये दान है। मैं माँ भगवती बाबा धनराज से मंगलमयी कामना करता हूँ कि उन्हें सुख शांति का दिन दे। माँ भगवती श्री हरि ठाकुर जी उनके भंडार को भरे रखे। जय हो रानी दाता की जय हो, उनके माता पिता की जय हो। रंजीत हाँ पिताश्री। तू तो जाने छो बेटा, हेरे मैं के जी सनक होई है, बाप के जी कसाय होई है। जा बेटा एको कैम चोरी चल जेते, गिनती के हिसाब से कैम ला रही। एको कैम जा चोरी चल जेते बेटा रे उलटे मान मान। एकरा चिन्है छी दुखहरण के? अकरा नहि चिन्हबै तब ककरा चिन्हबो? एकरा डर से परेत रास्ता छोड़ दै छी। लाठी से बोले। अरे मारो ते तेरा सुगन मारो तेरे खरची से तेरे जीता बेटा या कलो तावा तेरा लवरा मदाना के जरा सारे ए हो पिताजी, आज तो हारई, अब बचा लिया। रखवा हो पिताजी, रखब पुनीता हो, ओराया लगा। जो माग भेज दे जो माय के भेज दियो। जो ना तो my के नहीं भेज देबी तो हाँ? देखो हमार बेटा हमरो से मजाक कए लै छै भैया। एक तऽ मौगी के आदत खराब छै भैया। हाँ। गेले ओले 10 टकिया टिकली साटे ते मुंह कान के तऽ ठेकान नहि छै भैया। नाक लागे छै चिलम जकाँ भैया, मुंह एते के बिथरल छै, ओहिमे गुलबिया रंग के लिपिट्टी लगा लेता है। लो निद्रा चलता 10 टकिया टिकली से मुंह ने कान साग के बना तू ला के दलोड़ 10 टकिया खिचली किया ला के दलोड़ खरीद के तो तोहर दादा देलको काल्हो हमरा सनबरसा कचहरी में किनलिए न हो बाबू। हाँ 10 तू ही दलोड़ खरीद के ना तब के देलको के के दते? हाँ हमर छोटकी बहिन दलके हमर छोटकी बहिन लेलके हरामजादी ने ई हार गल्ला के हार के दलका? ए ई हार हमर जीजा जी ला के ले रहे। जीजा जी ला के ले? जीजा हां ए जी ला के ले। छौरा मान ला सर अच्छा है ई चल सारी कॉल पर के दलका? हाँ गो माना मजाक ना कोई दे छी। बैटिक दीजिए ना उसको बदल देगा। के दलका? ई तोरा माय हे दलका? लालू सब चीज तोरा लहरे में दलका। हाँ देख लो बाबू, दूध पानी के इंसाफ करियो तू यार। कबो कबो छौड़ा गड़बड़ छै बाबू, ककरा से पूछो भैया। नहीं मौगी दिस भैया, तोरो आर के समाठ बाबा कहै छियो, नहीं मौगी दिस नहीं हमरा दिस। आय खचरैया से पूछो, मांग में जे सिनूर दलके लहरे के लोग दलके। एते सुंदर जे छौड़ा जन्मल है न, ई लहरे छियो ने सब चीज कलक लहरे छियो भाई। हेलो लालू जी। हाँ ना सुनो रणजीत क्यों ना छौड़ा मान गेलै बुझलो? मानला छौड़ा। कल के 5 गो सामान में नहीं हो। 5 गो सामान? काजू किशमिश छुहारा मनक्का 4 गो भेला। हाँ एगो की कल के ना की कहलका रे? हाँ, कहलकै बाबा हमरा लग बाहु ने नहीं हो। है गाँव में छौड़ा बाऊ करे वाला चाबी है। किया? छौड़ा कखन घड़ी के घाइयो ले छुटले। अरे छूटे ना छूटे पटकाही। जब लोग करे छै ओकरा बेटा के हॉर्नेट, स्प्लेंडर, डिस्कवर, अपाची कोन कोन गाड़ी दै छै। हमे करबै 4 गो सुगड़िए देतै। अरे मान लिए छौड़ा 5 बरस के छै, 4 बरस के लड़की खोज के कै लेबै। अरे 10 साल बियाह कए के छोड़ि देबै, दिन दुरागमन कए के लाबै। है गाँव में सखिया गेलो की? अरे सबके जवान बेटा छै, हमे छोटके बेटा के कए के सब पूरा करबै ने बाबू। अरे ई तऽ दुनिया के नियम ने छियै। पहिले दादा अपन बियाह केलकै, तब हमरा बाबा के कए देलकै, बाबा हमर केलकै, हमरो उत्तरदायित्व होइ छै ने कि हम अपनो बेटा के कए दियै। तऽ छौड़ा बियाह करे वाला हेतै तब ने करबै हे। अरे हमे बुड़बक छियै, अखन खिच्चा में करबै। ऊ नहि कहलकै, कहलकै बाबा गुड़िया ने नहि हो खेलै। ओ अनार कहो गुड़िया कहलकै खेलौना अरे लए ऊ के आबै। तऽ दुनू त्रिया पुरुष में मजाक करे रहियै है। कहलियै देखियै मौगी के मोन टबियै की सब बोलै छै। अरे चाली जाओ आय। छोड़वा के बाहर चलियो हे, चलियो हे। आइए। अरे सतावरती हरिणिया, ओ तिया है सुजागा, सती है बाजा। हे ये बियहुआ जना दी हे ये चालियो। अहाँ चलियो हे ये स्वामी जी। आ चलियो सूरजा गन हे स्वामी हे बा। ओतऽ जाके मुँह बेचबू। तऽ लाल हमे ले ले जेबा। हम तोरा दादा के बेगार छियो, बेगार में रखलको, तिलको नहिए देलको, एगो सुगड़ी देलको, वो एना नट्ठे छै। तऽ हमे लए के जेबा ओकरा। तू उठा। हमरा से नहि जेता। किया? ओहि एहो काका मरद यार बाजार जाइ छै तऽ मौगी मोटरी नेने जाइ छै कि मर्दाना लए जाइ छै? बाबा मर्दाना ले जाइ छै। हो। आउ। मतलब तू जे बाजार जाय रहो, दादी जे जाय रहा, तू जाय रहो ने ओकरा साथ में मकड़ी धोए ला। ई नहि ले जा सकै छै। तू यार नेने जाइ छौ भैया? चलो भैया, सब जब मौगिए के गुलाम छियै तऽ हमहूँ बनि जाइ छियै की? तोरा आरके बढ़िआँ लागै छै तऽ हमरा की लागै छै? आ उतरही राजा से नहीं बाहर, उतरल छोड़ा एक डोमर ताना रे जा। ओ जान रे, उतरल छोड़ा एक डोमर रे जान। हे जान, चली रे भेल रे सुजा, बनय बाजार जइया रे जा। तारा ही रस महिने आगे। आ उतरल छोड़ी एक जो पुनिया लागे। अरे पहिने आगे उतरल छोड़ी एक जो पुनिया लागे। वही आगे चांदी भेल ये सुरजा गनवा जरा लगे। आ कचतर उमरिया समर की है, आइए। कच तोरा बायल बाहे ना। ओ तिरिया है, कच तोरा बायल बाना है ना। सतवरती कच है मसक है बुनै छै, डगरा पोड़िया रहे ना। जलदी जे चलिया बियाह है। आओ सुन लागना बादल सोनिए। आ स्वामी है सुन लागना बादल राना स्वामी जी चलियो स्वामी जी सुरागा गाना बाजा राना। अतये ओ कथा है, चलियो सती है हरिया है, चलो सती सुजा हो। भालो हे बाप मेरे न मोगी के दाती लागलो। हे मुतनाक में है कने गेलो रंजित के पप्पा हे। भैया कने मौगी फंस गेलै। हे अलाभ में लसक गेलो। अबले मौगी के खासियत खराब छै, सौर वाली कन बिक गेल हेतै। कहते दीदी ये अन्ना दीदी ये ओन्ना। तो कने गेलो हे गे मैयो। कने छी गे? अल्लाह से अल्लाह अबले। अरे छौड़ा हमरा मौगी के देखबो कली। आगे मागे मागे। हे या बेमारी फंस गेलै। की भेलै? ए रंजित पापा ने सुनो ना। तू यार हमरा मौगी के कुछ केलहो यार, हंसै छौ बड़ा लेल जको। आगे मागे मागे। सब पर हरिजन ईंट लगा देबो। ए आए हाँ अल्लाह बचा ले गए मैयो। तू कुछ कहलो हमरा मौगी के? ए कोई ने कुछ काल के बैठा ले। यहाँ समय कहे रहिए ना हो मामा के कि हम बिशनपुर में नहीं बसबो। बुझलो गरीब लोग छियै, तू यार दौलत वाला जो हो ना हो कहियो खतरा पैदा करबो वएह कांड नीला। आगे मागे माँ की भला माँ बाप करे छौ माथा। ए तू जे जते हमरा दरबार पर एलो ने। हाँ आगे माए लगे छै नस पर नस चढ़ि गेलै गे मैयो। चढ़ि गेलै तऽ उतारि दिह। ए अरे जे नाश चढ़ले ओकरा काट के बगल के। ए हो नारायण बाबू एगो दबिया दिहो तऽ। ए रंजित के पप्पा की हमरा जे कुछो भए जेतै तऽ तू केना रहबो? केना रहबै? सुतले रहबै, बैठले रहबै, जाके सुगड़ी चढ़ेबै, खैबै पीबै, ऐश करबै, दोसर बियाह कए लेबै। ए ए रंजित के पप्पा। हाँ ए तनिका जाय दे ने। जैते ने लाज शरम है छौ कि हमरा बस के नहीं हेतौ, हमे पैसे छियै बाबू। ई ढंग लहिया मौगी बताहो या के गिर गेलै बैठ रहल झूठे। हे गो my फाटल जाइ छै तऽ आगे मागे मागे। हमरा से नहीं हेतौ बाबू, मरद के इज्जत नहीं छै। हैं ई रास्ता पेरा जकरा जातबै मालिक बाबू, लोग हमरा बोलत कत कत भाग दो मा तू की बोलबी मौगी के जाते रहिए। आइ गो my लोग नहीं जाते छै। के लोग जाते छै? ए रंजित के पप्पा। हाँ अरे के गुल्ली फेंकै छी रे? ए तोहर जे आम समांग पड़ि जाइ छौ। हाँ तऽ हमे ने सेवा संस्कार करै छियै। हमरे जे एक जरी छै तब तऽ की भए जेतै? ठीके कहै छै बाबू, हमर मौगी बहुत बुधियार छै। न बात इहो ठीके कहल। हमरो अंग समांग पड़ै छै ने मालिक बाबू, इएह बेचारी करै छै। एकर पड़तै हम नहि करबै तऽ करतै के? जब दुइये प्राणी छियै बाबू, एकर पड़तै हम नहि करबै, हमर पड़तै ई नहि करतै तऽ करतै के? हैं ओना कहलकै नारी पुरुष जब एक मत होई जुग जुग राज करे पुण्य सोई। बाबू जब कनिया दुल्हा में मेल रहते तब ने घर बराबर चलते, नहीं तो अल्लू अलग आ बैगन फरक। भैया पानि दए के सब्जी हिला देबो पानि छिछड़े भए जेतै। लटपट के बनेबै तब ने। आगे माँ ओना भैया कोइ जे हमरा दुसतै के ने भैया अपना कनिया के जाते छै। जी ई तऽ धान कटनी चले गेल, गहूम कटनियो चलि जेता, फेर रोप जबै तऽ उटुभा जे चलता बैग गियर कादो में। जब धान रोपि के जलानी आर आबै छै भैया, एकरा पूछो ने ई काम बना के जलानी आर करता है बाप फलां बाप डाँट तर तर करै छै। दू बेर लाइतो से चढ़ि देतियो ने मोन आसान भैया लए जेतौ पेटकुनिया कहता घर में चल अगना में जात बात my बाबा सर समझ देखते भैया घर में जाके पेटकुनिया कह के फुल सेवा कर। जय सार के अपना लाज नहीं हेतै वएह ने हमरा दुसतै। के ने भैया अपना बहू के जाते छै, सब जाते छै। और छै कोई ए गोर लाग के पाप चढ़बै छौ। किया बताहो एक दिन मौका मिललै ओहो में कहै छै तू हमरा पाप चढ़बै छौ। है ना सुनो ए हो मास्टर साहब बाबू हो, भोरे सुति उठि के ई बेचारी हमरा रोज गोर लागि के पूजा करै छै बाबू। ई कहलक हम तोरा गोर लागबऽ तऽ पतिव्रता बनबै। भैया आइ जँ मौका मिललै हमहूँ कहलियै एक बेर गोर लागि लै छियै, हमहूँ बहुव्रता बनि जाइ छियै। तऽ कहै छै कि जे तू हमरा पाप चढ़बै छौ। जकरा जकरा भैया बहुव्रता बननाइ छौ ने बिशनपुर जिला में, भोर के उठि के सब अपना अपना कनिया के पहिले गोर लागी। मनसा समा कर्मा है तिरिया है हमार। हे हो बाबा जी। बाबा अमन भाग ले रहू कनिए खातिर लोग तो बाबाजी बन जाइ छै। अमन तऽ हूँ गिरहत हो मनसा सेवा सवरती है करबा बाटिया मान रे मनसा सेवा करियो स्वामी हे हमार। मनसा सेवा करियो बतिया बेजा। मनसा हे सेवा करियो यधा बतिया में। ओ किया जरा राम लगा प्रिया हमार। सुसुत लागे छ तनी सुसुत लागे छ ने आ धर्म दिलक बाबा का कहियो धानी है हमार। कहियो समझाइए प्रिया अपन पियावा आहन किसके हे राधा पिया हुआ है मौगी है गोरा है जाता। किया न जानते जब मोगी के मुनसा जात। किसके हे राधा पिया हुआ है मौगी गोरा जाते लता है। ओ किया है जाता कैला धानी है हमार। बहुत सल्ला बोलिया बोलिया मठिया में जा मन से है सेवा करबो अजुबाटिया। ओ मौगी के भरवा मरना बतिया में जा। मौगी के भरवा मरना बतिया में जा। मौगी के भरवा पिया मरना बतिया। जात लेलकै। ए की बेला चला ले बताहो बाबू पहले हमरा डाउट है की बेला तोरा हमे भरुआ छी। आइ गो मैं तोरा के कहलका है? कल के जकरे पाय पर के खर उखाड़े सएह के करिया। हमे पूछे छियै बाबू हमरा दिल में कते माया रे खाओ अर्धांगनी छी आधा अंग के मालिक छी। एहो हरान हेतै एकर नहि करबै हमे हमर नहि करतै करतै के तोरा की कहलका? दू मुट्ठी भैया जाइत की देलियै कहै छै कि हाँ, नीतीश के राज में तऽ मौगी के भरुआ मुनसा छियै मौगी से गोर जतबाबै छै मुनसा तारा माय के एक आइ गो मैं ए के कहलका? ए योगी हैं? ए देख के कहलका तोरा? के कहल के हां तब ने कल के राम राज में माखन मिश्री कृष्ण राज में घी और नीतीश के राज में महुआ दारू आ पन्नी ढार के पी। चला ले जल्दी ए चलो चलो चला सारथी सुजागल बाजारा है जग में किया है प्रिया यह पता है चलियो सुजागल बाजारा हो रहा। अब किया है दुलरिया यह पता चलियो सुजागल बाजारा हो रहा। ओ चला चला हे ताला पिया हुआ ओ सुना बाजारा है चलियो किया है स्वामी चलियो स्वामी या सुरजा गला बाजारा ये किया है पिया हुआ चलियो स्वामी है सुरजा गला बाजारा है। ओ एक धामा कभी आ नहीं ना ओ धामा राजा सारो हो रामा। ओ किया प्रभु जी के सरधामा हो सुजा गरमा जार जुमलो होड़ा। ओ किया हो विधाता यह लगे सुजा गनमा जार ना हो रहा। आई गो मैं होते से नहीं आता चित्त भाग तो ए है आई गो मैं है नहीं जगह ले ले जल्दी। हटो ना। ऐ गो भाई उठो ने। मारबो मुंह चमेटे तोड़ देबो की। ए देख निशान लागल छ की? लिया।